छी। कहै के मतलब इएह छौ, रह तब काटिए। ई एतऽ या एतऽ धरेल ही या एतऽ, एकरा कथी करबै हम? एकरा उखड़ि बढ़ा दिअ तोरा तऽ की कहने करबै? रहियो जड़ि दबा के काटिए, नापी तऽ कते फीट के तऽ की करबी? अनकर सामान के तू छठि कए देबी? छै तऽ हेतै, उडा होबे करतै, जरने बना ली। कथी है, कथी? सीट के डरना हेतै। नहि हेतै तऽ कथी हेतै? ओही लए पैसा लगेने छियै। ने कर। हमर बा बुझ की पड़ै छौ? हे, कुल्हा में भनसा करे वाला छियै। केकरा से सकबी? ई तऽ गजबै ताकै छै। जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। चलू ने, चलि एलियै यार। रौद कते छै, अते रौद में लाबि लेलियै। कतऽ लए जाइ छी हमरा अखनी? जाय नहि पड़तै, चलू ने। डगर फरकोन भेलै, गाममे विकास एलै, रोड सड़क फर्स्ट बनै। टाइम हम खेत एलियै फेर। खेतमे जेबै, देखबै, सुनबै। गाछ बाँस छलै, सबटा काटि खोटि कऽ हटेलकै, ठिकेदारके दए देने रहियै कटिंग करै लए। कन्ने यऽ से अपन बाँस तऽ घास? चलू ने, देखा दै छी अहाँके। चल। कते दूरा छै? यऽ ने, हैया चलि गेल छी। देखै छियै ई गाछ? गाछ अपने गाछ। ई केना छौ भैया गो? ठीके छै। आइ देखै छियौ 2-3 दिन से यहीमे भिड़ल छी। एगो मन छलै 4 दिन का काम करी आ से तू कहै 2 दिन भरे कहीं नहि से तऽ तोर के रोज पर छी तऽ नहि कोनो बात छै, रोज पकै छै, भए गेलै। ठिकेदार कतऽ छै? ठिकेदार मने का सर में करो। गाछी ककर रहै छै? अपने छियै? बाप रे, आम रहै एहिमे मीठ, कते मीठगर आम रहै, सिंह रहै आ सिंहन के आदमी खा के धनी ककर भए ई गेल। गाछ अपने छियै? अपन गाछी छै, देखै छियै ने। सिंघाड़ा ओहिठिना लगाना छै एकरा काटे लए। हम कथी लए लगेबै एकरा काटै लए? तऽ ई जरना मात्रे लए लेतै, सील छोड़ि देतै। ए, सील अपन हेतै? सील अपना चिरेबै, पठा चिरेबै। 12-12 इंची के पठा हेतै एहिमे। सील में देखै छी। ई के छियौ? आ ई के छियौ? हमरे घर वाली छियै ने, बाजार वाली उ। ए, हम आइए देखलियौ यऽ। अरे तोरी में शहर बाजार के रहै छै, नहि बुझै छी तू। गाम घर में रहल तऽ सब ने नुआ पिन्हलक। देहात में नहि आबै छै। दोसरे ड्रेस में रहै छै। मरिए दिना कथी लहरा धरेलही सील में कह तऽ कतौ कतौ तोड़ कऽ कहने रहियौ। ठिकेदार कहाँ छौ से कह। ठिकेदार तऽ हैया ने छलो, बस छाया तर में छै कोनो ठो। ए, कोना गेलही दसन का गो? कोना गेलही ठिकेदार गो? हाँ, की बात छियै? दसन का। ए हे भगवान, हे रौद में उठा बैठी करैत आब आ सकैत लगैया हमरा। जाना या तक दे। कोना गेल हौ राम खलन? हाँ। की भेल? काम कर ने दह, भर दे दै छै। 4 दिन से है तोरा आरके खाली पेटे टा राखने छी आगूमे। हैं, एना जे काम करबही तऽ हमर काम हेतै? सूखा रोटी बा कते दिना घर से हमरा न तीरऽ पड़े। मुरही में छै दाम। की भेलो? कथी कहै छली? कहै के मतलब इएह छौ, रह तब काटिए। ई एतऽ या एतऽ धरेलही या एतऽ, एकरा कथी करबै हम? एकरा उखड़ि बढ़ा दिअ तोरा तऽ की कहने करबै? रहियो जड़ि दबा के काटिए, नापी तऽ कते फीट के फुट पठा दू निकाल। लाठी का नापने छियै हम। लाठी फराठी चलै छै, सब कहाँ नाप चलै छै यार? इंची अरे तऽ सब कहाँ ठिकेदार के खोजबही तऽ हम न जा काम कहियो न अहू केलियै। कता दूर भए गेलै, यहू कता दूर भए गेलै। या तऽ तऽ गाछ तरमे या तऽ बिचला निकालबै माथर। अरे सुनी तऽ, ई कतऽ वाली छियौ? ए, बाजार वाली छियै, हमरे घर वाली छियै, तोरो के नहि चिन्है रौद में छी। कथी लए लाबली? आब देखी तऽ कहलियै। ओ नहि हुआ तऽ त्यो रे काम है छियै। बौआ, बाप गै रे तहूँ बाप। चलि एलही गे? एबै ने, माल जाल बकरी पर बान्हि देलियै, रौद में मरै छलियै। हम कहै छियै घर दुआर में ताला मारल छै, कतऽ चलि गेल छै दुनू प्राणी? एकरा लाबलियै देखबै लए गाछ, निकल के की हम कोठना कहलियै गाछ नहि छै दूर केना मम्मी की? एते रौद में तैयो लऽ कऽ एलै। कहलियै चलू ने, एतऽ गाछ आ देखै। एहिठिना चेन देने रहियौ तऽ एहिठिन काटलही ने। एके खेलही गे? कतऽ खेलियै? घर में छौ दूटा चलि आयल छी, कथी खेबै? ए, ए, देखै छी ने, दसना के देलियै ठीका मान के एकरा हमरा। ए, हम नहि लेबै ई लकड़ी। ए, की हम नहि लेबो। अभिये में छै। नहि लेबही तऽ हम की ठीका करबै? लै गुड़ से, ठीका लै। देखी, एहन काम एकर करै छै, एतना करबे करै छै। अतने टा के लकड़ी है, के हाथ पुरै छौ? के हाथ पुरै छौ? की ना हाथ? अढ़ाई हाथ के पठा छै। ए, साइड वाला के की करबै हम? है काबी वाला के उखड़ि बना लिअ तऽ हम की करबै? ए, के काटतौ? ई सील तिल सब लए जो तू। लए जेबै। हमरा नहि जरूरी छै, हमरा पैसे दए दिअ। पैसा हम कर्जा नहि तोरा से लेने छियौ, साफे बात। तऽ की करबी? अनकर सामान के तू छठि कए देबी? छै तऽ हेतै, उडा होबे करतै, जरने बना ली। कथी है, कथी? सीट के डरना हेतै? नहि हेतै तऽ कथी हेतै? ओही लए पैसा लगेने छियै। ने कर। हमर बा बुझ की पड़ै छौ? हे, कुल्हा में भनसा करे वाला छियै। कथी में बेरा करतै? बेरी सब एकहन टा खानदान जड़ भए गेलैया। जर हेबो ने, तोहर कामे देखै छियौ, नहि एलियौ 2 दिना तऽ अपन मन भए गेलौ तोरा। ठिकेदार छियै हम। लकड़ी के ले, राखि ठिकेदार छिटी छियै के तऽ राखि तू देलकै। तू दूर पैसा के लए राखि के आबि तऽ देखा दिअ खट पैसा की करबै? लकड़िया छोड़ देली हाँ, तऽ हम से टका की करबै? से तोरा हम देखै छियौ। बुझिते रहियै जे पैसा लगतै हमरा। हां से कामे ने तोहर नीक छौ तब लोग तोरा ठिका नहि दै छौ। केना करी? हाँ? ओहन ओहन शीशो के खंड पखंड उठा हाँ, देलियै। की करतै? भरि भरि हाथ के टुकड़ी बना देलियै। मुर्गा जोगान का पीस बना देलही तऽ भए गेलै कि कामयाबी चीज तू बने। की कहली एगो काटि दिहा कोनो भाइ तऽ जतऽ सम्मान भेलै काटि देलियै। हौ, एकरा से सकबी ई तऽ गजबै ताकै छै जे कोना के हमरा लकड़ी हाँ, पर जाय गजब पैसा। जे ताकै छै ई दुनिया के बड़का ठिकादार दसना गजब जे ताकै ले छै। लिहा तू पैसा एवरी पैसा की करबै लकड़ी लए जेबै। लकड़ी हाँ, लकड़ी ले लकड़ी तऽ नहि जेतौ लेकिन तू ऊपर जेबही। अरे अपना ए, चलू। दुआर पर चलि चलू, जेतै चलू, तऽ चलू। ओहू तऽ बात छै। फर्नीचर बेईमानी लगा। बेईमानी है हेतै। बेईमानी का एकरा बेईमानी वाला बात हटा दही। छोड़े, छोड़े। तोरा हाँ, नीक- काटऽ ने। तोरा नीका काम छौ ने हाँ। तो सब चीज लए ले तू पैसा हमरा दए दे। बेस लाबिह पैसा लए जइह देखियै। हाँ पैसा तू हमरा दए दिह। एते एते खुंडी लकड़ी के क्या देलही से हम पेरवा के अपने बनेबै। पश्चिम भरसँ 4 ट्रैक्टर सफेद लाबलियै एकटा पैसा तऽ हम देखै न देलियै। ई कोन इएह मछवरिया बुझै छियै हमरो छियै। तोरा की गिनतौ? राम खेलौन एहन आदमी छै ने हाँ हाँ। सही में अपना बाप के नहीं छोड़ते से बात। अरे बिक्का टुकड़ी कर हम ककरो बात नहि बुझी। कर ना तोरा हाथ में छौ ना आरी हाँ। तू कर आ हाँ। पैसा लए के तू देखिए हमरे ना दूर हेतै 50-50 हजार लकड़ी के की करिए हम जरना बना के खाइए। तऽ आब की करबी काटि देलियै। कहने रहियो हमरा खुशामद कऽ घर पर जा जा एगो कका लए ले गो लए ले गो ले लेबे तऽ कामयाबी चीज करबी तू की बेकामा चीज बनेबी। की कहने रही? सोहो तोरा हेतै। कहने रहियो काटि काटि दिहे। दिहे। ई लकड़ी लता तऽ काट खोट पैसा कर। ने तब लकड़ी अपन लए जेतै। तू अपन काम कर तू हमर सबटा जते बेरोजगार वाला रहे बेलूरा सब सबटा धए लेलही काटे ले। कहिया के गाछ काटा तू? ए कहिया के गाछ काटा तू? ए भर खड़े देलियै या काम धान आम भेटै नहि छै कि भीड़ जाइ छै आरी लए के काटे लगा। क्या ठीना काट लगे क्या ठीना काट कर कतना न टुकड़ी बनाबिहे। हेयौ ठेकेदार जे कहतै से ने करबै। ठेकेदार जहिना कहतै तहिना ने काटऽ पड़तै। सब ठेकेदारी तोर गोल कए देबै। हे ले जो ने लाइसेंस छीन लेबही। एगे एगे चल चल अंगना चल चल रोज लगे छै बाजार वाली के करे लाबली सब संगे। ए चलू चलू अपना संपत्ति छियै जकर से दूर हुआ तऽ तू देखै लए नहि एतै। ए संपत्ति वाली। पहिने चलो लाबै छियौ हम 10 गो लड़का देखा दै छियौ तब 20 गोरा के बा एक ट्रैक्टर जोड़ि देलियै ना नहि रसमा भागि नहि जेतै एहिठिन। इधर रहबे करतै। एहिठिना रहबै। ए कतौ पेट भरतौ तिरुपुर में। कथी लए पेट भरतै? एहि दिना कमा के लाबिहा ओहि दिना जेतौ। ओहिना सड़ै छियै हम दुनू। शुद्ध नियत से काम करबी तब ने बरकत हेतौ। शुद्ध नियत की करबै तऽ? रौद लगै छै। रह तोरा बोलबै ठीक हेतौ। एहिना करै छै एहिना कए कऽ दए दियौ दए दियौ दए दियौ लकड़ियो लए लेबै पैसो लए लेबै। ऐसा करियो बसिया पैसा बेईमानी कए कथी लए राखबै बसिया? टटका पैसा हम लेबे नहि करबै। हे फटाफट काट ने चल। फटाफट हम 10 सेर मुरही भोर कऽ आ 10-10 सेर साँझ कऽ पठा दै छियै आ हम धूम तोड़ि दै छी आ काम सारे हे पर। नमस्कार प्रणाम कए के कहै छी कल जोड़ के कहै छी जे अपने सब एक नंबर सीरियल से लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखै के प्रयास करबै तकर बादे कहानी समझ में एतै। एकोटा सीरियल के छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै। कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।